एक दिस दिवाली आ छठि सन महत्वपूर्ण पाबनि तऽ दोसर दिस एहि पाबनिके देखैत रेल टिकटक मारामारी। ई कोनो नव गप नहि छै, बल्कि सब सालक एकहि कहानी छै। एकरा एना सेहो कहि सकै छी जे दिवाली आ छठि सन प्रमुख पाबनिमे देशक विभिन्न कोणसँ बिहार आ कि यूपी आबयवला ट्रेन सबमे टिकट भेटब सबसँ पैघ चुनौती होइत छै। मुदा एहि बेर भारतीय रेल एहि चुनौतीसँ पार पयबाक लेल फाँड़ बान्हि लेलक अछि। मने एहि पाबनि सबके देखैत रेलवे यात्री लोकनिक परेशानी कम करबाक लेल खास प्लान बनौलक अछि। एकर जानकारी स्वयं रेल मंत्री अश्विनी वैष्णव देलनि अछि। ओ कहलनि अछि जे दिवाली आ छठि पाबनिक समय मे यात्री लोकनिक भीड़ के देखैत पूरा देश मे कुल 12,000 स्पेशल ट्रेन चलाओल जायत। जनतब दी जे रेल मंत्री ई घोषणा केंद्रीय मंत्री राजीव रंजन उर्फ लल्लन सिंह, बिहारक उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी, जदयू कार्यकारी अध्यक्ष एवं पूर्व मंत्री संजय झा आ सांसद डॉक्टर संजय जायसवालक संग एहि मुद्दा पर विस्तृत चर्चाक बाद केलनि। एहि संबंध में रेल मंत्री की कहलनि से सुनल जाओ। अभी माननीय श्री सम्राट चौधरी जी से, माननीय डॉक्टर संजय जायसवाल जी से, माननीय ललन सिंह जी से, माननीय संजय झा जी से बहुत डिटेल में चर्चा हुई और जो दीपावली और छठ के आगामी दो बड़े त्यौहार हैं, इसके लिए विशेष व्यवस्था की जाए, ऐसी डिस्कशन में आया। और साथ ही साथ ये भी ध्यान रखा जाए कि किस तरह से हमारे यात्रियों को रिटर्न जर्नी में सुविधा हो। तो इस चर्चा के बाद में ये तय हुआ कि आगामी दीपावली और छठ के लिए 12,000 स्पेशल ट्रेन्स चलाई जाएंगी, 12,000 स्पेशल ट्रेन्स, जिससे कि यात्रियों को इन दो बड़े पर्वों पर किसी भी प्रकार की असुविधा न हो, विशेषकर दीपावली और छठ, जो कि देश के लिए बहुत महत्वपूर्ण त्योहार है। रेल मंत्री इहो कहलनि जे एहि बेर भारतीय रेल द्वारा पहिल बेर रिटर्न जर्नी डिस्काउंट स्कीम सेहो प्रयोगक रूप मे लागू कयल जा रहल अछि, जकर सोझ अर्थ ई भेल जे एहि नव नीति के तहत 13 सँ 26 अक्टूबरक बीच यात्रा कयनिहार यात्री पाविनक एहि मौसम मे 17 नवंबर सँ 1 दिसंबरक बीच जँ वापसी टिकट लै छथि तऽ हुनका लोकनि के कन्फर्म टिकट आ वापसीक किराया पर 20% के छूट देल जायत। एक एक्सपेरिमेंटल बेसिस पे बहुत अच्छा एक इस बार एक नई पॉलिसी लाए हैं कि जो रिटर्न जर्नी होगी उसमें कंफर्म टिकट दिया जाएगा। जो 13 से 26 अक्टूबर के बीच में ऑनवर्ड जर्नी करेंगे और 17 नवंबर से 1 दिसंबर के बीच में रिटर्न जर्नी करेंगे, उनको कंफर्म टिकट दिया जाएगा और रिटर्न जर्नी पे 20% का डिस्काउंट दिया जाएगा। ये प्रयोग भी इस फेस्टिवल सीजन में किया जा रहा है। हालांकि रेल मंत्री के घोषणा के बिहार चुनावक नजरिया से सेहो देखल जा रहल है। एकरा वोट बैंकक राजनीति से जोड़ि कऽ सेहो देखल जा रहल है। कारण जे हो, मुदा ई तऽ स्पष्ट छै हे जे रेलवे के पहल से दिवाली छठि सन पाबनि में अपन माटि पानि पर अयबाक सपना सजौने प्रवासी लोकनि के बड़ बेसी सहूलियत हेतनि। अपने लोकनि के की लगैया से नीचा कमेंट बॉक्स में अवश्य लिखी आ अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाय। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।